आब तो तब बताई। की बात है? हां, की बात है? सोचे ना समझे है। का एकरे मतलब प्यार गलती में क्या एकरे ये जाय देलको। मैं तुझसे मिलने आया मंदिर जाने के बहाने। लॉलीपॉप। ए, लॉलीपॉप लावे गेल छली? हाँ, माई। लॉलीपॉप। के देख ली, लॉलीपॉप लॉलीपॉप है। इतना प्यार से मैं तुम्हारे लिए लॉलीपॉप आया, लॉलीपॉप लेके आ। चूसो इसको, चूसो लॉलीपॉप। ना, ई लॉलीपॉप ई केना चूसते हैं? सबसे पहले तो अपन बहू के चूसा के ली लॉलीपॉप हैं। पहले ये बताई हमके कि हमार प्यार में, एक मिनट, हमार प्यार में का कमी रह गई तो सोचे ला जा। ओकरा त नहीं दू होते छै। हम जे सिखलियो से कर लिए कि कोई उल्टा सीधा तो कह देली ना, अहाँ जे कहले से कहलिए हम। हां, से कहल गए, से कहल गए। हम चूसबै देख लेली लॉलीपॉप। हां हां। ठीक बा, आज ना रवा के ई कहीं भी न टस। आ कहलियो ढौआ दे देलिए ओकर। हां, ढोआ दो देलिए। ए से बात रहलियो पर। ए, कनी मनी ढोआ बाकी धरे त भेट मुलाकात रहल गेल छली। कथी करे गेल अम्मा छली? जी सुनी ना आप। चुप कर, जो कथी करे गेल छली? आँय? गेल रहली दुकान पर न, लॉलीपॉप एक ला किने तो वो हाँ। कथी कहै छै, एनी आओ। हां, जे बॉल बलून न ठीक होइ छै तऽ उहे होल्डर रहली खराब तऽ होल्डर चेंज कर देली। आगे माय त बॉल नहीं सरियती त घर में सरियतै कि दूरा में बैठ के ई दिल वाला चूसब। पागल हो गया रे तू। बॉल तू पागल भए गेल, तू भए गेल। अम्मा जी सुनी ना, आज तक घर में से पाँव बाहर तो निकाल ले रहे, अब यहाँ भी ना पाँव रखे तो घर के अंदर ही रही रोवा, ठीक बा? तोरा कोठी में बंद कर के रखत दुकान। न छोड़ के घर भाग गेलियो ना, सब मिल के हम मारी छै ना, घर छोड़ के भाग गेलियो। अरे बुला, हम तो परेशान भए गेलिए। ई अकुदे जी टोला में इज्जत नहीं रह गेले। तीनों लेकिन पागल है। हमारा दोस्त के भेज दीदी बाहर नहीं, ओकरे कमैती खैती रहती, ओते टेंशन तो नहीं रहती दिमाग पर ने। हम ना दोस्त के नाम रोवा के दोस्त के ना भेजे, बुझलिए अम्मा जी? हमार लाल सब दे दे हमके, टेंशन मेरा टेंशन खत्म हो जाए तब लाल सब खा। ले फालतू चाट ले, लेकिन साई पर कनी ध्यान दे। गजब लोग है, लॉलीपॉप खेला से टेंशन दूर है। ये सुन भला, हम कथी कहै छी, आब घरे छी ना तो कनी ध्यान दे, बुझलिए? हमरा दिमाग में लोग की कहते तोरा ओकरा छोड़ा कहूँ नहीं जाए दे, बाजारों नहीं जाए दे, कहूँ नहीं जाए दे आप। कुछो लाबै के हेतै ना, तू जो लाबै ला ओकरा जाय के जरूरत नहीं। एकरा तो पानि देबै गाछी में, हमरा त्याग कोई कुत्ता के। ये सुन, पैसा ले तो काट लिया। अच्छा, दे हमरा के। कते निमन मौसम है, बड नीक लागै छै। बहुत पानि पड़ैत रहै रातिमे वर्षा हैत। सुनू ना, कतऽ जाइ छी अहाँ? जाइ छी बाजार। ए, बाजार जाइ छियै सब्जी लाबै लए? हाँ। यौ, जाइ छी तरकारी सुनू ना, हमरो लागे आनि देब। एहि दिना कहने रहे कि हमको चलू खिया देब तऽ नहि खियाएब, भगा देने रहे घरे से। आइ का दिन तरकारी आनि। ए अब्बा, तऽ के अहाँ तऽ भगा देने छलियै घर से, तहन कहले छलियै भगा देले, हमरा गुस्सा आयल रहे ना। अने सुनू ना, तरकारी लाबि देब ना तऽ अहाँ के बैठ के हम खियाएब। हमरा नहि सिखाओ, अभी काम हम तऽ बाबू बाबू आ काम भगल तऽ भागू भागू। ए, एना के बजै छियै? आ तरकारी खायब के हवा तऽ अपने से लाय आउ, हमरा बुते नहि होइत, हम जाइ छी घरे, नहि तऽ माय पिताइत हमरा। हाँ? ए my गे, ओहि दिना पिता के लागे है बोल देलियै ना, ताहि दुआरे नहि लायब। दूर जाउ, के जेतै बाजार? मौसमो खराब लागे है, जाइ छै कुछो घर पर बना के खा ले। मर्दाना तऽ घर में हेबे ने। कनिया भुजिया चिरै छ? हाँ माय। ए, ठीके छै, ला भुजिया चिर तू, हम आबै छै ताले। ठीक है माय, जाओ। बस खाना बना रहे माय भी आई तो खाना। जा, भुजिया कटै छ। ये ना सुनो ना, तऽ भुजिया कथी बनेब? हम कहलियै चटनिये बना लै तऽ। अम्मा जी। हाँ। रवा के झूठ बोले के आदत हो गइल बा। हम झूठ बजै छियै? कहाँ झूठ बोलनी हम? अभी से रवा गइली है से तो बोली भुजिया बनावत हरु, ठीक बा खा ले। हाँ, अभी रवा बोला तनी चटनी बनावा। दिमाग घुसै गेल छ। हम अखनिये गेलियै कि भोरे तखनिये निकललियै? आँय, तऽ ये बना हम अखनी गेलियै या दिमाग में चीज। अम्मा जी। हाँ। रवा हमके बेवकूफ न बनाई ना, हम इतना भी बेवकूफ नहीं कि बंगाल के बानी। रवा हम बजली, हम सुनली हमारे। ए महारानी पद्मावती, तखनी बर्तन मजै छल, हम कहलियै से हम बाहर जाइ छियै तऽ 10 बेर मतारि आबै छै अंगना, 10 बेर जाइ है। आँय? अम्मा जी, राउर तो सब कहत तानी रोवे के आवाज में कोई गइल। बमम कहाँ छौ बमम? आँय? घर में सुतल होई। घर में सुतल है? कहाँ घर? घरे में होई, हम सोइयो बंगा। अम्मा जी। छोरा, ई छोरा चकमा दऽ के भागि गेलै, हम बुझै छियै। ई कुत्ता नहि सुधरै वाला है। ई तऽ अपन अंगुली टेम पर टेढ़े रहै छै। भेलै कि नहि? आँय? पछुए छै अपन मतलब बा। माय गे, यहाँ तो पहली बार देखली हम यहाँ चलैत मोगी जाइत के। तऽ हमरा अरे मर्दाना पुरवाली ये ललका साड़ी पिन्ह के देखो तो जाय। ए अभी ये देख लिया अटक मटक के चलै छै आ पूछ लिया तऽ कहे के तोरा कोन मतलब है से। हां ठीक है, तू मतलब नहीं रखे, तू बंद चल। ये बनतारा वाली दीदी, ये बनतारा वाली दीदी। के के हमरा करै छी? के छी अहाँ? ये हम छी अहाँ के पड़ोसी। ये आइए एते कोन मतलब है ये? ये अहाँ के गांव के बाजू में मनतारापुर ना है? हां। हम मनतारापुर के छी, अहाँ छी बनतारा वाली, दुनू के एके गांव हम अहाँ से चलि एलियै भेंट। के छी बनतारा के नीचे हम नहीं चिन्है छी, जाउ एतऽ से। के छी अहाँ यार? ये हम छी अहाँ के, देखी तऽ पड़ोसियो गांव वाली के न चिन्हते। ये हम छी मनतारापुर वाली। कोनो बनतारापुर वाली के नहीं चिन्है छी। ये नहीं चिन्है छी तऽ जाउ हम। तऽ अहाँके कथी करू तऽ राखू घर में? ठीक है जाइ छी, लेकिन जाइते जाइते मुँह न देखबै एक बेरी हमर। देखा दू ना तऽ जाइ छी ना। आइ आउ न। कहीं ना आबि पड़त। आउ नहीं। देखा दू। देखबै मुँह हमर? तऽ मुँह नहि देखबै तऽ कथी देखबै? ये माया बम्मा छियै। ये अहाँ से भेटे ला कथी कथी करे पड़ी हमारा। अरे साड़ी छी पहनने। हमर घर वाली हमर माय बुझली एते पहरा टाइट क देले है, नुआ पहन के एली हम चोरा के। चोरा के हमरा से भेट करे? तऽ केकरा से हम भेंट करब? माया ये साड़ी में तऽ बड़ बढ़िया लगै छियै। ये सेमे कलर के साड़ी है। हाँ। आँखें नहीं देखाई दे, आँखें नहीं। तऽ जाइ छियै। तो फिर लऽ लेली? हाँ हम लऽ लेली तऽ। घरे चल, उ तो पर फुटा के हम देखना आबै छी कतऽ गेलै। घर जाइ हम आब तनी। आ एते पितार में कतऽ जाइ छी दुनू? भैया बम बम निकलि गेलै, जो ना तू तो घर आना। भाई हो दोस्त, लेकिन गजब देखा कर। ये बनतारा वाली भौजी एगो बात कह। कहू ने। कि पहले तऽ अहाँ पर हम तकितो न रहलियै, आई कोन जादू अहाँ मारि देली जे हम अहाँके चक्कर में देखी तऽ कोन कोन वेशभूषा बना के अबै छी? साड़ी ताड़ी लगा के छियै। मैया प्यार प्यार मालूम न केना हो गेलै कथी कहू। केना छै, ठीक छ ना? ये का के देखियो ना हमर बहिन आयल बनतारा वाली। ए बनतारा वाली आयल है तो हमरा से मुँह गला झपे है। एकरा लाज लगे है वैसे। ए, लाज लगे है? ये ना सुन ना, उ कनिया भेलै तऽ तू कनिया भेलै ना, हम कथी कहै छियै से सुन ने। हे माय, हमरा लाज लगे। छोड़ दे ना, लाज लगे, लाज लगे। सुन ना, कनि मुँह देखा। अम्मा जी ये बात सब पहचानो पहचानो लागत है। ई हमर बहिन कहियो नहीं आबै छलै हमरा गाँव पर भेंट करे आयल। तो घर का मुँह देखा दी ना। मार देली, भेंट करे ले आवे लौट सच की तू बेसी बात भेल हटेली भंगा हटेली कि नहीं और फुटता गई का तब बुझ हम नहीं बुझै छियै आय। अम्मा जी यहाँ हट के पहिले सोचिम तू आता हमर घर वाला के फंसा के रख ले बारू। हां कोन आयो ना? हमरा साइड कहि दै छियै। साइड से मन नहीं के भारत का हां दोसर के साइड के फंसौले बारू। हां बाप रे, गिराइयो देबी अहाँ। एना केला कर कोना चलू मुगिया ना तू गेलू फंसा रे हले कि ले और ले फुटता ले साले के। ना तू कथी कर आय बियाह करबी एकरा से ना बियाह करबी खाइ ना आय बियाह करबो? हां सिंदा दे ओकरा। के तोरा सबके शंका कलम मारित रहै छौ, बातचीत करे ला आबै छी हम बातचीत। ले साड़ी ले। कहियो बातचीत घर में करल लोग थे कि नहीं हमरा से? आय घर में लोग से बातचीत करल कि नहीं? एकरा से बात कर दे पेट भर आय। ई रहै छौ भरि दिन जादुए टोना में लागल, तू रहै छै एनिये ओनिये में। आय तऽ हम केकरा जोरे बतियाउ घरे का? अच्छा। जते दिन तोरा नहीं निमन लगै छौ नहीं बतियाइ छलियै, तू घुरि घुरि के तू साड़ी पहन के आबै छौ, हम नाटक कहै करि के छियै, आबै हम कहै छी। छियै, केकरो समस्या है तब एकर घर वाला चलि गेलै विदेश, विदेश चलि गेलै एकर घर वाला, वहाँ फंसि गेलै। तऽ एकरा विदेश तू चलि सब बा? तू सब समझाबी छी कहियो कि कनिया टेंशन न करा, अइबे करती काहे आइ। समझाई? काहे समझाई? एक हमरा कम मानत ए रही। हम ओकरा समझेबै, उ हमरा नहीं एते कहला आय। जकरा जकरा जते मानी ना कपारे झूठ फूस न कह, आ झूठ फूस न कह, टाइम टाइम पर समझाबी अबै छी कि नहीं? हां हमरा समझाबी। तब ए बरदुली हमने बुझना चाहिए निर्लज्जिया छी बेलज्जिया छी। अम्मा जी आप सै के कसम खाए त मानम ना ना सै तो बा, लेकिन बेटा तो नहीं खे तो कसम खिलाई। ए बाजू अहाँ के। बाजू अहाँ कहि दै छियै सहार के दुनू गोरा बाजू। का मुँह मुसलमान के बात है, मुसलमान के बात है, निर्लज्जिया आवाज नहीं होय बेलज्जिया। आये हम कथी करली से हमरा लाज लगतै? जा मम्मा जा ओतऽ से। ए, आ कहि दै सुनू छी ने, बेटा जाइ छी समझालू की जाइ छी आइ माय कथू न कहि आहू न। दे भाके। तोहरा के बोल देत रानी हमर साइड पछाड़ी कर छोड़ के कल्ला पर कल्ला था मसाला पीस। ए एहन बात बजे नै काहे एहन बात बजै? आय तोर से बा स्याह छ त हमर बेटा के कैले फुसियाबै छै आय कैले फुसियाबै छै? अम्मा जी एगो सामान नहीं के ज्यादा 50 टा कहली जा। हम सब करत केन सम बंगला कन्या सब बंगला देखि धीरे धीरे बाजी हब। ये ना सुना तू जे दते हद पार कर छ ना ओते नहीं कर, नहीं त हमर बंगिया जादुओ जाने आ कतौ उड़ा त न सुना नहीं बुझ सक चल। तेना हम तेरा बुझाइ बड़ बिगड़ल छी तेना त हमरा 2 रुपया के गुल हम दियै हब। ये माय गे मम्मा के बात कह दिलियो पूरा नहीं बात के मान लो फोन कथी के नहीं कहि दिलियो मना दिलियो। भोरे भोरे गायब हो गए, अब एकरा चक्कर में लोग सुतबो ना करी। अम्मा जी खोजे गई तो उधरे सट गई। कब आई कब ना। आब ई छोरा से हम नहीं से सकै वाला। कत्तो कत्तो बुआ गेलियै, कतौ नहीं भेटलै। ई कथी करियै? ई मौगी के कहै छै जे पठा दहक गमबै लए, तऽ नहि सुनी। कथी बैठल छै? कथी बैठल छै? हम कतऽ ओकरा तकिए? आइ डिबिया बारि के तकिए, कतौ नहि मिलै छै। ओकरे घर में होए। नहीं छलै ओकर घर में। आब कथी करियै ओकर? हम घर में छियै, भीतर में तकै ल आ मौगियो नहि बुझाइ छलै घर में, नहि छलै। मौगिए नहीं के घरे? नहि छै घर। ठीक बा अम्मा जी, रवा यहीं बैठी, हम आवतानी। आ जान जे जे मन से से लीला करत, ये से लीले नहि होइतियै ई घर में। सब कमाबै लए चलि जैतियै। सब दिन हमर घर में एकटा एकटा नाटक लागले रहि गेलै। अब कहै छी तऽ भोरे भोरे निमन लगै छै घूमे में, लगै छै। आ देख लियौ, अहाँके लागी बंगलनिया के माय के दुनू के सुतले छोड़ि देलियै, भोरे भोरे भगलियै। भने चलि एलियै। भन कथी कहू? भेटे लाइ लियै भने ने। ओहि भेंट करे ला कहै छै भने चलि एलियै से कहलियै। आर कनि गाछी दिशा एक चक्कर मारि लै छी तब चलो। तऽ चलू ने। चलू। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां। ये बड़ बढ़िया गीत गबै छियै। ए सर तो प्यार करत बार ओकरा साथे तो पूरा बिगड़ गए। ऐसन का करी कि अपने आपो के सबक सीख जाए? कुछ तो करे। मन हो चलन नहीं है, लेकिन दोसर घर हम कत दिन रहिए आय? सब दिन के बेटी करे ओटलिए नहीं खाई, ओटलिए नहीं खाई। एक दिन हम ओकरा खातिर मरिए घर मन खा के मर जेबै भाई के। कथी गुदुर गुदुर करै छै? भूख नहि लागल? जो सब दिन के बेटी तो खबर। अयो, जे भेलै से भऽ गेलै ने, चलू ने खा लेब। नहीं जेबै हम खाई। खाना मे पेट हमरा- नहि भरै छै। चलू ने, चलू ने। आ मारबो अखने पीट के ई ठगा देबो। चलू ने। ठीक है, हमरा दखिन हम तखिन खा जो जो ये जैसा। हमरो भूख लागल छै, चलू ने संगे संगे खा। कैला दोसर दिन अलगे अलगे अखन संगे संगे। चलू ने आब नहि। हमरा ओते नहीं छू, हमरा गुदगुदी लगे लबर चटकी भगले कि नहीं भगले? चलू ने। गेल बही रहो पकड़ा ओते ने तोचे धरा सौती के बेटी कहि के। अहाँ नहि जेबै तऽ हमहूँ नहि खाब, जा हमहूँ बैठल रहबै। आगे तू हमरा देखबै छै, देखबै छै और हिसी करै छै गै, सौतिनिया वाला फाट वाला चाल करै छै। मारबो अपने जबनी। कुछो नहि करै छै, अहाँ से हम प्यार करै छी। प्यार प्यार कर ले तो यहाँ चार जिका थूर देबो सौतीन के बेटी। अरे आब ये नहि बनेबै, चलू ने खा लेब। तू तोरा चुचुन में जिका चल छूट दो तोरा। छोड़ि देतै, हम अपन हैबिट सुधारि लेबै आब, चलू ने। ओहन स्टैंडर्ड भाषा नहीं बाज, हैबिट टैबिट हमरा नहीं पसंद। कथी पसंद जाइए? चलू ने। जाय जाय देख तक हँसते हँसते चारि पाँच अथी मारि दे मारबो कहि दै छी। चुप ले गया हम तऽ प्यार ना करै छै, हँसी लागै छै। ओ नहीं हटो नहीं कतऽ चल घरमे जाइ छी हम, टॉयलेट में झगड़ा लागल है। ई बंगलियो कतऽ गेलै? ओकरा हेर में खोजते रहि जेतै, ओहिने कतऽ जेतै खोजै लए? चलि गेलै देखू बाजार तजार तऽ बताह करि कऽ धऽ देतै गोटे ने, भागिए जेबै घर से। अम्मा जी। नहि भेटला? भेटल, इनके के साथ भेटल। वो भी सुन ली, वो सब दिन के साथ प्यार मोहब्बत करत रहे। ए तऽ नहि ले घीच के आन ने। घीच के लेके का करब? सब दिन तो वैसे ही होगा। अब एगो तरकीब हम सोचले बानी। कथी तरकीब सोचल? अम्मा जी, एक बात बोलिए? हाँ, कहा ना। हम जे गलती कर जात बानी वो हमके माफ कर दी, लेकिन हम मजबूर बानी काम से। अब तू कोन गलती करे ले जाइ छ आय? वो आप पता चली लोग के। ए छोरा के मार छै जादू मन तऽ मार ब्रेक लगा दे ओकरा, बड उ अथी सनकै छै। आइए तऽ जा, मम्मी तऽ केना चलि एली आ तू के छी आय? ओ रोमा ने गलती से आ गेल रहे। यो माइक माइक कतऽ जाइ छली, कतऽ चलि एली? अम्मा जी, वो हमके माफ कर दिए। अब हमार स्वामी के वो और के साथ रह के हम देख तो न सकीले। एक एगो गलती कैली गुरुजी, रहुआ माफ करो। रह के तो पते बैठो हम काहे खातिर कैली। का करी हम अब? कनी मनी तो सास माँ पर ध्यान दे दिए, कहीं का करी, कहाँ रही, का खाई? घूमे में निमन लागल कि ना? हाँ, हमरा के बड़ मन घूमे ला। पहला रे कहीं घूमे थे तो ठीक है यार। भौजी डार्लिंग। हाँ। जाओ आप, चलो। आये भौजी केना कुछ, हमरा तऽ नहि निकलल। डार्लिंग है कहू काल। हाँ, डार्लिंग है कहो ना। दोसर आदमी सुनते तो। दोसर आदमी की ना आब। ठीक है, जाओ। जाइ छी, बाय। बाय। ए चटे चटे आइ भेंट करे। चटे चटे होइत रह। अच्छा। देखाबू अहाँ टीवी अहीं के टीवी के चलते एकटा ओते सुंदर हाथ हमरा ब्लैक डायमंड लगल एक ओहो दुश्मन हमर बुढ़िया बना देलकै अरे कथी का अहाँ से हजार गुना सुंदर रहे हमरा याद कैलो नहीं होबे कि हमर घर द्वार कतऽ है कतऽ जाऊ नहीं पाइनो झिसियाबे बुझाइ हमर दिमाग घुसकि गेलै ठाम पर से गे बड़ा हैंडसम छोरा छै एकरे से पूछै छी आइ दिन से हमरा कदापि भेटे के कोशिश नहीं कर बुझलियै थूक फेंकै छी अहाँके मुंह पर राखै छी ओए मिस्टर हैंडसम कहलहुँ कि जे हमर घर कतऽ छै अहाँके मालूम यऽ अरे वाह हे परमात्मा ये काशी सुन लेला दोसर के हटेला आ तेसर के फटाक सीना सटा देला मतलब मतलब हम नहि बुझलहुँ यो यो सुनरी यो अपना दुनू को बबूर गाछ तर में जे रहिए भेंट घाट भेल रहे बबूर गाछ तर देखियौ आ एकटा मौगी जे अहाँके तराक सीना बुढ़िया बना देलक अहाँके खोजत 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 आधा से बेसी मोछ हमर उड़ि गेल हम वएह मुर्सा छी वएह मुर्सा मोछ वाला मोछ वाला तऽ हमरा याद कैलो नहीं कुछो आबै हमर दिमाग से पूरे पगला गेलियो हमरा कुछो ठाने है अहाँके जब कहने रही निरहुआ चलल झगड़ा फिरा उ फिल्म देखा जाब दुनू के हॉल में आब जाल आब जाल दिमाग पर देखिए दोस्तों चिंता मोसा जेना बुझाय है याद आबै है कनी कनी आ कहलिए बाबा के धारा में टाबा सेकब तागा सेकब ए बाबा के ढाबा में ओ हो हो वएह वएह चुटिया छी आ, नहीं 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 वएह लट्टू छी हम वएह लट्टू ताइयो हमर दिमाग के कथी भऽ गेलै कहियो ने हमरा कुछो याद आबै अहू बुझले छी यो अहाँ जे हमरा से जुदा भऽ गेल रहियै ने ओहिके सदमा लागि गेल रहै अहाँके बुझलियै ने अच्छा हे तो कहि दै छी आप नहि जुदा हैब नहि तऽ हमरा ओहो से बेसी सदमा लागि जेतै यो आब शुरू चाहे एनी से ओनी उगो पताल ऊपर से नीचा होय लेकिन अपना दुनू के के आब कोई नहीं अलग कऽ सकैए चलू घुमि आबै छै आ ठंडा ठंडा कॉफी पी छी गरम गरम अच्छा तो अम्मा जी के पहले के बॉयफ्रेंड मिल गई ना ठीक है बा आप जब स्वामी जी के इज्जत पर पड़ी ना तब मालूम चली कि इज्जत केकरा कहल जाला बड़ा रासलीला मनबत रहे ना शौकीन जरिए तब मनावे अब पता चली ना कि का होता इज्जत आ का न होता चंद्रमुखी आ माँ का है माँ वैसे आपके अम्मा जी से का मतलब बा शुक्लैया मतलब है तब मैं पूछ रहा हूँ शुक्लैया से मन नहीं माना क्या है उल्टा सीधा बात करेगा इतना मारूंगा अभी याददाश्त गायब हो जाएगा तुम्हारा ए आप रोवा हमरा ऊपर हाथ उठाई हां गलत बोलेगा तो नहीं हाथ उठाऊंगा हमको पता है सब कि वो सब शुक्लैया का चाल वाल बा है दूसरे को बीच में नहीं घसीटो तुम्हारा आदत खुद का खराब है कहाँ है मम्मी बोलो जल्दी हमरा के नहीं के पता हम्म? तो कहाँ गए घर में तुम है तो किसको पता होगा बाहर वाला से जाके हाँ पूछूंगा हमको पता है दूल्हा खोजने गए देखी तो केना रहियो पड़ी तो जेने से बोल रहे तू तब जो बात है वही बात में बोलेंगे तो कहाँ गेली बोल ना तू ना तो कतू कहलिए ओकरा हम नहीं क्या कुछ कैला कहाँ गई ना गई रोवा के खुद पता हो भाई हमें रास्ता छोड़ी जो चल गेल चुपचाप देखी ढौवा के काम रहला हमरा एक हाई जानकारी से ढौवा देते एकरा ला है गेली काम आय जा वैसे भी अम्मा जी का करत बा हम देख ले आइयो दादा बैठ के कॉफी पी रहल बा ठीक है बा अम्मा जी पी पी अब एक एक चली पता ये करत हमरा घर के रह के मन नहीं कहाँ करत। चल सब दिन गेली, बैठ के कहाँ मुंह होई खोजी हम? कि हमरा ओ डमरू भैया कथी और माई के देखलू नहीं देखलू ने घर में चलिए कर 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 ही मगर हमरा जाइ छी ओनी के मर्दाना पुरवाली नहीं करना दिमाग करना बुद्धि हिल मिल के केरा दब से जानकारी है किया ना गेली सौ दिन बेटी के चाहिए समझ आप कथी कहिए ई हम अपना माई के खोज छी बहुत देर से भेटिए न रहल है कैला ढौवा के काम रहल इनका सुना न भैया कथी? कहलिए हो त लाबे न 2000 रुपया हम दे देबो तोरा रे, तू नहीं देखै छी हम अपने बिल कौआ छी कर्जा नहीं देखै छी कई गो महाजन के कर्जा भऽ गेलै ना ना कथी 1500 रुपया होता हमरा जुगाड़ कर नहीं देखली खर्चा कर ली यते आ बाप कह वाला नहीं भेल नुकसान भऽ गेल हम बुझि गेलियै एहि टोला में हमरा न देती कोई ढौवा कतऽ से तोरा हम पाइ पाइ दिअ हमरा उपाय लगाए पड़त ठीक है ला न जान त जा। पाइ दै छी कह दूना अपने हम कर्जा में डूबल छी आ तोरा पाइ दै छी एकटा बात तऽ छै ब्लैक पॉइंट रेस्टोरेंट के चाय में आ लोकल चाय में गजबे के मजा छै ओहो कॉफी कॉफी डाल के बनेने तऽ कते स्वादिष्ट छै पीऊ ना पूरा तो रेस्टोरेंट में का चाय हमरा तो पूरे फीका फीका लगे छल। ओहि ले तऽ मात्र एसी के आ उ सोफा पर जे बैठे छी तै के पैसा। ते चाय पिए के रहे छै तऽ लोकले ठाम आबि के पिया में मजा छै। हाँ से तऽ छै। एम सुन ना हम कथी कहलिए से जनकपुर तऽ भाट नहीं खुलल है घूमे लए जाइ छी। भाट भटेल हमरा तऽ कथी होइया भाट भटेल थोड़ा थोड़ी सब जूता में लगा के पहिया देला दुनू पे हाथ में लगा मजा से घूम कर मजा हे साँझ के चलू ना ये हम दोस्त के कहि देने छियै दोस्त बाइक ले जाए बाइक पर बैठल आ दुनू पे मजा से चलिए। चलू ना तऽ चलू पहिले घुमि आबै छी। जाके खस्सी मांस किनलिए ओना तऽ बमन के तऽ बड़ पसंद तऽ हेबे करी है ओना जा चले ई एना पिता जेतै तऽ हे देखियौ ना पानी कैसे नीक पड़े है। ए तऽ पड़े है तऽ कथी कथी मने अहाँके नहा ले छी। नहीं नहीं नहाबै के मन नहीं कर छै हमरा कथी मन कर छै अहाँके कहै छै मने जे पानी में हमरा नाम ए ए देखै छी लोक सब देखै तऽ कथी कहतै कथी कहतै लोक से हमरा कोन मतलब यौ। अहाँके नाचे करे के मन यऽ ने तऽ बाहर में चलै छी ओतऽ नचब रोड पर जे नचबै तऽ लोक कहतै पागल है। बात बुझू ना। ए ए जने ना भांग तांग खेने छी हां यहाँ के कोन नजर से काकी लोग के ए मौगी दिमाग नाम के चीज नहीं छ। आइए अहाँ तऽ सब पागल काकी छी ना हमरे पड़ोसी छी ना पड़ोसी हाँ हे भरम हो गेल है दिमाग में जाओ तऽ से निकलू। ए ए मौगी ए ए ए ई केकरो बात छी नहीं ई हमर गर्लफ्रेंड ये गर्लफ्रेंड। बात छी नहीं घर के काकी घर का आई काकी हमरा नहीं चिन्है छी हम बनतारा वाली कनिया छी। हे ए बनतारा वाली कनिया छी तऽ बन जाउ ना की डिस्टर्ब करे कत्ता कत्ता से आदमी सब डिस्टर्ब करे अभी जाइ चलू अपना सब। चलू चलू ई सब तऽ ओकर काकी नहि कहै हमरा चिन्हती ना बुझाइ ओकरा भूल भऽ गेल जाके खस्सी के मांस किनलिए आ फेर जाके खुलियो पड़ी है बड़। माय कहाँ चल जात रहिए ई हो माय छै कहाँ हेरा हे खस्सी के मांस किन के अनलिए अहीं ला बना दे नहीं तऽ खाय आके। खाइ तऽ आबि लेकिन कथी कहू एते टेंशन में बौआइ छी ना। आइ ने कतऽ जाइ छी? वो माये हेरा गेली कथी कहू। ये एगो बात कहू ए अहाँके माइये जकाँ हम देखली हमर माये होती कहीं कोई देख लियो सड़क पर देखली ओ सूट सलवार के नाम कहली बड़ा सत्तर वाला काटी छी तऽ हमरा डांट के भगा देलक आ एगो न मेरे को छल अहाँके माय के साथ। कोई कोई ये चोरी में देखले चौक पर गेलिए हम बड़ घुमबै छी। ये कतऽ जेतै खोजे हमरा खस्सी के मांस आनि दिला दुनू गोरा खैबे आ कते बढ़िया लगतै नहीं। दोस्त दोस्त ये कतऽ गेली दोस्त? दोस्त बाहर गेल बा। ए हमर सुनू ता माय के नहीं देखै छियै कहाँ कहू बैठल हौ घर में नहीं सुतल रहै छलियै कतऽ गेलियै? दोस्त का कहे तो के दोस्त नहीं थे। हाँ ओकरा हम ना घूमत देखलू सोचिन जरे हमरा से बर्दाश्त नहीं के भइल तो हम ना पीट के मारे माई के लड़की बना देलिए। तो काहे बनली हो सुनले काहे कि अगर माई के लड़की बना दे माई यहाँ वहाँ भटकी खने वो लड़का दे खने ई लड़का दे तो माई ओना करी ना तो उ देखी तो ओइके कारण सुधर जाई समझ के हम ओके बना दे। हे भगवान ये दोस्त के कथू बना देती ओते चिकन माय के केना छोरी बना देलिए। अम्मा जी के छोरी हम ई खातिर बनौले कि कोई आई हम जाइ छी देख कोन हालत में होतै। अम्मा जी अभी घूमत तारे एगो लड़का जरे। और भाई एगो लड़को पता ले कोई आई कोई कोई घूमी है पुला लो पुला टुटला हो पुला ला हम अखुन देब छी देख के हम। माय कहाँ चल जात रहिए ई हो माय छै कहाँ हेरा हे खस्सी के मांस किन के अनलिए अहीं ला बना दे नहीं तऽ खाय आके। खाइ तऽ आबि लेकिन कथी कहू एते टेंशन में बौआइ छी ना। आइ ने कतऽ जाइ छी? वो माये हेरा गेली कथी कहू। ये एगो बात कहू ए अहाँके माइये जकाँ हम देखली हमर माये होती कहीं कोई देख लियो सड़क पर देखली ओ सूट सलवार के नाम कहली बड़ा सत्तर वाला काकी छी तऽ हमरा डांट के भगा देलक आ एगो न मेरे को छल अहाँके माय के साथ। कोई कोई ये चोरी में देखले चौक पर गेलिए हम बड़ घुमबै छी। ये कतऽ जेतै खोजे हमरा खस्सी के मांस आनि दिला दुनू गोरा खैबे आ कते बढ़िया लगतै नहीं। कोई न कोई फेरी बुझाई एक बंगलिनी आबऽ लगैया कतऽ रहने बड़े बौआइ। कतऽ एले छी आइते जाइ छी। दोस्त कहली माय के देखलिए माय के जे तकी छी ने माय बुझाया भाड़ा मिलबो नहीं करते। एने बात बोलै छी कला न मिलती हो कैला सुखैली जोरे रहै छी तै लागी। सबके एक गो बीमारी भेल हो शक के रे ओकर घर वाला नहीं तो ओकरा कनी सामान आनि दै छै एगो दूगो काम कर दै छै ने तऽ फंसि गेलियै ओकरा जे। आजकल के जमाना नहीं ठीक जमाना नहीं ठीक अभी छोड़ू ओते टेंशन हमरा न दू बुझली माय के खोजू माय के पता लगाऊ कहाँ है। आब हम उहे तऽ कहि देली माय मिलत कि नहीं मिलत से आब बात हम नहीं कहि सकै छी। अहाँ केना बुझि गेली कि माय आब न मिलतै? आब हम कथी कहू आब माय माय रहती तब न माय तऽ छौरी भऽ गेल है तऽ कथी केना सब मिलती बजै आब? छै? कथी सब बोल छी हम माय छौड़ी हो गेलै बात न बुझै छी। सुखैला जरे अहाँ घूमे छलियै दुस्तिनी के पीत रहलै माय के बना देल के छौरी आ घूमित रहू दुनू कोई रह के ए। रहू आ माय बगलिनिया के चाइल हब सोचे डेंगो भी आई हमरा। आई हमर चल चल करे ये है। हम चल चल नहीं डेंगा दे छी सोचे आई। जाइए। ए बगलिनिया, ए चंद्रमुखी। हाँ। मम्मी कहाँ है? मम्मी क्या करेगा कि चलेगा मेरे साथ में? चलो। हम नहीं जाएंगे। चलबे के खून का भी दोस्त समझावेगा। हम ना जाए तो ना जाए तो ना जाए। हजार छुट्टी कर देबा, नहीं खेजाब नहीं खेजाब नहीं खेजाब। चलो अपने सब बना के लड़ी छी के चलो। बड़ा इनमा खाना हम ठीक कर दे रुआ पे इज्जत तो पड़ी ना तब रुआ के सबक सीखी तब तक ना हम ठीक करब। बस चलो पहले माई के खोज ले छी तब माई जो मिल जाते ना तो बंगलिनिया के दू टुकड़ी काट देबे सोच जाए। आ ई बात होबे यही लागे आ बंगलिनिये के दू टुकड़ी काट देबे। तो काट दे माई के देखा तो कभी जाबे चलो चलो हमारी माई के तकी छी। आई कतौ नीक लगलै ने घूमे में। ई तो पूरे प्रेमक मौसम छै, एते घूमे के मजे कुछ और छै। ये पानि पड़ैत रहत तऽ घूमैत रहबै। के माई छै माई एकटा चटकन मारबे ना तीन बार घूमबे। ए साहब सवेरे सवेरे भांग तांग खा लेना क्या छै भले के बंगला सा हे हे ओकरा के लम देख देख हमरा न चिन्है छी तू तोर बेटा छी बेटा बम बम। अरे पागल बता हमर बिहे नहीं भेल छल बेटा केना से भऽ जेतै? हैं तोरा बात न समझब सार तो भगले के बगले यार। सार तोहर माई कम आ एकर भाई तू बेसी लगे। सुन तू हमरा जोरे घरे चल बंगलिनिया तोर पुतहु जादू मार के तोरा यहन क देले तोरा मति भ्रष्ट हो गेलौ अभी बुझले। हमरा जोरे चल घरे चल। कथी कथी के बंगली केहन बंगली हम ककरो जिन बुझली कि ना जे जे से वरिये है ये मां बुझलियै। ये मां सुन ना एकर घर द्वार एकरा नहीं चिन्है छी त हमरो नहीं चिन्है छी। तू के छी? तू सलमान खान छी? हां तू हीरो छी अपना के। ये माई हम ओतरा के छियै राज बरिया के बेटा रह या मुसना के रह या भूतना के रह हमरा जोरे परिचय करे के चल हमरा चुपचाप भूत चल। मोच न चलेबे ऐसे बात नहीं करो ऐसे बात नहीं करो। अब ये कहीं मोती संग का यहाँ नदी में फेंक दे चुपचाप भागो यहाँ से। चल घर चल घर चल। हे हे तू करा ना बात मुझे हम कह चुका ये तो हमरा मारिया चप्पल लगा सार के दिया ना चप्पल लगा मेरा पाँव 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 खलबाई जा। मोच न चलेबे दोसे के मोच मोच चल ना घरे घरे ए दो सुन सुन आ का पछा करैत रहू मम्मी चिपकली नहीं के बोलै ले जल्दी से ना जाओ जल्दी से ना। अच्छा भगले के भगले टन खले बुरा ए बगली ना बगली ना काहे इतना हल्ला कौन करत बा? अब राम कर साहब तुमको मां नहीं आ रही है अब मेरे को पहचान भी नहीं रही है अब कैसे होगा मुझसे? तुम जादू मारा है तुम ही ना ठीक करेगा। हाँ मुझे पता है कि मैं ठीक करूंगी लेकिन एक प्रॉमिस करना पड़ेगा आपको। तो जल्दी बोलो मैं तुम सब प्रॉमिस कर लेते हैं बोलो। सब झूठ प्रॉमिस करो मुझे पता है। साला दूसरा एक आदमी के साथ घूम रहा है मेरे को कितना तकलीफ हो रहा है इज्जत डूब जाएगा। अच्छा अब अम्मा जी घूमत है बॉयफ्रेंड करे तो रवा के दुख लागता और रवा जब सुखलैया जरा सोते करे घूमत रहे तो हमरा कितना दुख लागत होई ना सोचला। ये सब का टाइम नहीं है अभी मैं सब छोड़ दूंगा मैं सब तुम अच्छा, अच्छा। सब सब छोड़ दूंगा। क्यों नहीं? टेंशन नहीं। पहले चलो चलो उस साला अपना दूसरा आदमी है। अपना इज्जत पर आया तो इज्जत और मेरा इज्जत भाड़ में गया है ना। चलो बगेली, सिर्फ मेरी माँ नहीं है तुम्हारा भी माँ है। इज्जत जाएगा तो किसका? हम दोनों का जाएगा। माफ कर दो मेरे माफ कर दो। देखो उठक बैठक कर रहा हूँ आगे के बाद शुक्ल बंदर वाले के चक्कर में न पड़ूगे। अच्छा ठीक बा ठीक करे खातिर तो हम जी के ठीक कर दे। चलो लेकिन रवा के प्रॉमिस करे पड़ी कि शुक्ल रवा आइंदा बार कभी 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 नहीं के घूमा। शुक्ल के छोड़ दे नाम न लेंगे ओकर। चल अच्छा जल्दी चलो चली ना। ए मार दे ए ए ए अपना माई के छोड़ रे कसम लगा दे। ए सार जब आके करवा देगा बसोइयो जरा के दे मारबो करिए ये माई के चलो ये ए कुत्ता का दिमाग ना चीज है चल अपन बताए के बोली हमरा के बस ये तोरा बुद्धि भरोस भ गेल कि यो बोला के लॉबी जे रुकने कहीं का देला। ई तो तोहार भरोस भ गेल आ कुत्ता में पीछा कर कल पीछा कर पापा समुद्र में गया ये ना ले भाई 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 ये रुकने के रुकना होता है ना मामी चल और उ दोस्त के लगा दे। चलो जल्दी चला लगे इतने दिन कल मत पर रोक लिया। ये रुकने अभी दोस्त बैठे बचेला चला बचेला चलो बताओ चले तो बता दे। एक मिनट रुक जा एक मिनट खोला ना दिमाग दिमाग ठीक छो कि नहीं? अम्मा जी माथा ठीक आराम से जाए, अरे अपना नाम दे पैना कुछ नहीं का मुंह में पैना सार है बेस बंदा के साथ के पिरा देबो कर दे मोचे धकल मारी दो देखी जी कोला बदलते कते हो गए। हमरा ओतऽ से ना रवा के ओतऽ से नौ शुक्ल जरा रसगुल्ला मनाई दे ना ई होई। तो तू जादू से बकरी बना दिया अभी। ये सुता के खड़ा कर को अपन घर में सुने हमके पता भी रवा घर में कान से इनकार होगा। अरे रुक जाते ना जाते ना। माँ क्या है? आप चिल्ली आप चला नहीं माँ नहीं सार के नाम बाप बन जाएगा ना। अरे रे सारे बाप लगू my my कहि चला हमर जान माय आरो मार आरो मार आरो मार एकरा आरो मार ले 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 चल चल मार हां साला तब चलो अरे बउआ अरे उ तोहर माय तो हम बाऊ लगबो मस्ती रहनु भरोस हो गेल ई बंगलिनिया के वजह से काहे गलती करी ना हमरा हम खबर ना आय है तू हमरा यार छुई बना ना तू घर तू ही चल घरे चल चल ई सब बंगलिनिया के चक्कर में हो ई कथी बोली मजाक समझ कर रखना था तू हमरा आय लोग की कर रहा था हमरा अम्मा जी हमार हमके का पर गलती तो और बेटा के बना नौ जना घूमते नौ सुन होते तो ओकर परिणाम हमरा देबो तू आय हमरा चोरी बना दो का बुझलिए हमरा चोरी बना देला चले लेकिन हमर दिमागो तो घुरा देला आय कनियो नहीं सोचला अम्मा जी हम पहले रवा के बोलल रहे कि एगो गलती हम करे जात बानी अब उ गलती हम काहे करती कैली अपना स्वार्थ खातिर नहीं के कैली राउर बेटा इतना गलती कर इतना बड़ा गलती करत बा ओकरा जरा घूमे हमके नहीं के नहीं मना हम ओकर बीबी बानी के उ बहिन नहीं के घर तो हमके ना होई अरे सरदुआ आब अकेले खुलो कि ना हम जाइ छियो पूरा छोरा के भाग जेबो भेलो कि ना करे ना रे बोली तू सा ओकरा छोरा लगे बाजी कथी के आय आब अकेले खुलो कि ना आय कह तो लिया के बाद न घूमो का तेरे हमको जो हमरा बाहर जाए देते तू सब बाहर जाए देते ओकरा जरूर रहती हम से बंगली ना दे हम आइने रह जाओ हम सारी पहले जी ना करती ना हमार दिमाग खराब होई आज के बाद बजे बोल कर तोरा बजे बोल कर ए दोस्त मद्रास जाके रेडी करो जल्द जल्दी तैयारी करो ये हमर सुनू ना एना के लिए नहीं तो सबके घर में दिक्कत लागल दिक्कत लागे त लागे वैसे हमरा नहीं टेंशन हम मद्रास के लिए रेडी रहो ठीक है बिहान पूरा निकलो रेडी छियै।